कदन से कहलियै एकटा का हैया कनि एकटा अथी आनि देब कनि टाइम नमे खायके मन होइ छै बहुते कथी लए आनि देतै गमज कि हम नहि लाबि देतै कोन आनि आनि देतै हमरा नहि चिन्है सौंसे गामके लोक थोड़े चिन्है छै आनि कऽ खाइ छी लेकिन नहि छै कोइ अङ्गना कि खाना नहि एतऽ छोड़ा कोनो से हमरो दूटा बात कहते हरदम वएह। कहतै इएह सिखा पढ़ा कऽ कनिया के दूर कए देलकै की करबै मौगी लोग तऽ जानिते जे जी मुँह केहन होइ छै हमर लोग की बुझलकै सुनो छोड़ा एतै तऽ माँ। 10टा बात हमरा कहतै सुनो ने कहै छै हैं? नून बुकनी आनि दू नून बुकनी आनि दे चट चट के जाबै एतऽ रंग खेलना ता खा लिअ चट सिना हेतै नहि तऽ हमरा रह नहि तऽ कहतै बूढ़ सूढ़ भए कऽ तू जे अङ्गनामे बिगाड़ै छी कनिया बौरिया कऽ हमरा 10टा बात कहनी कहतै हमरा कहतै बियाह भए कऽ तू हम पुतोहु के एहन दशा करै छी एहन चीज खिबै छी ई तऽ जान हमरा नीक कहतै चल नीक नहि कहतै जल्दी नून बुकनी आनि दू ने चट सिना अहाँके छोड़बै छियै ने सर हो छूटे तब ने कते दिनसँ कहै छलियै आइ पड़ि लगलै आइ कोनो सब सिना छोड़ा चलि आबै गौ बाबू सब गौ हमरा नहि रहऽ देतै हमरा निकालि देतै अङ्गनासँ नहि निकालतै मम्मी जल्दी कर लो अपना तखन उलू गुलू कए कऽ तखन ओना एबो करै छै नहि आबै छै ले ले आबो कनी ले अरे बाप रे, देतौ ने कते खेतै और देतौ ने कनि देखी कोनो से एतो 10टा बात कहि कनि और देतौ ने नहि भेलै मन खराब भए जेतौ भेलै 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 नून तून दए दू तेल दऽ दू कनि तहन थुरबो करै छै ना पहिले चप चप के दहन छोड़ा कऽ रुक पहिले खा देतौ पहिले आ बना कऽ पहिने राखब ओना और मे कऽ ये तऽ तू छोड़ो खा लगतै बड़ नीक लगै जाइ छियै जतै जाइ छियै ततै समस्या भए जाइ छै मर गे की करै छी ना गे तोरा आरके नहि छौ कहै वाला गे तोरा आरके कोनो चीज जोड़ चीज के लाबऽ पड़ै छौ गे कते चहट घर बना के खाइ छी की खाइ छी काल खाइ छी दुख सिरेज के कपार पर लै छी ना कहू ना आवाज नहि ना लिया ए ये मौसम में काहे खेलकै ई टैब ने मो हे एते के बुकनी आ नून या देना छी जीतो गे गो गोर मिनती तू लागल तऽ बिगाड़ के सत्यानाश कए के एकरा राखि देलही के कपार पर बैठा के राखने छी तू ओकरा के अहाँ कहू केहन से खाय के मन छै नहि खेबै मामा तऽ नहि लगतै एहन को बजै छै हेतै रहल आँय? तोरे टा जी मुँह एहन छौ गे एते पातर खाइ जी मुँह भेलै गे हँ जनी जाइ छै ने गाममे हेतै कनिए के और ना देतौ ने तेल और और कनि। कहियो आँखि देखने छी सब चीज ला भीतरी डहि गेल छौ खाइबे गे आ नहि खेबै नहि राम नहि रहिया उपया बहुते खाता खा दे खा दे खा दे है की खेतै गे ककर जी की खेतै की की गे मांग नहि बुझै छी तू बुझबे ने करै छी खा बुझै छियै जे छलै ऋणी बिनी आबि कऽ एहिठिना पदबिनी भेलै एहिठिना सबसँ आन्दा एहिठिना पूरा करबी तऽ कनि नहि रे। बाप लग टाका लाबि कऽ दबाइ करिहा मन खराब हेतौ तऽ हमरा नहि छै टाका नैहरामे नहि छलै ससुरामे देखलकै घरवला लग साउस ससुर लग तऽ खेतै ने रे तकर तऽ बीख खेतै गे भात दालि तरकारी प्यारवा मुर्गा घास बतख खेतै आ कि बीख लाबि कऽ खेतै गे खायके मन कुछ नहि खेतै एहन मन तोरे टा छ है एहन मन तोरे टा छ बात नहि कोई कहवाल नहि छ बात नहि बुझै छी की भेलै की भेलो नहि बुझलियै तऽ खरा खायके मन भेलै खटा खाय के मन कहै छ मीठा खाय के मन कहै छ तऽ एहनो खटा होइ छै अचार एक रति चाटि लेबही से नहि होइ छै मारबो मुँह थोड़े झड़िए देबो टाइम नमक खायके टैब नेमो खाइ छी दुनिया के मन बढ़ै छौ तोहर बड़का जुआने ना गे तोरा तू कथी लए चलि जाइ छी आना पड़काबऽ लगै छी तऽ तू कथी लए चलि जाइ छी गे हँ कहै छै लाज हमरो ने खिसियाबऽ लगै छोड़ा बजऽ लगै तै दुआरे। ओते जे डर होइ छौ तऽ एकरा के ने तू कथी लए एकरा फेक दो घुरा कऽ फेक दो घुरा कऽ कनिया के हाँ? कनि बेग देबै देखो मन खराब हेतौ तब तू देख लिए कतऽ से पैसा हम लाबि कऽ दै छौ तोरा मरते नहि बेटा मरि जबही तू तबो ने दबाइ करबो नहि खेतै कन्हे तब ठोठिया के एक बेर लाबि दे गोटी मरै छै तब बुढ़िया हम तोरा देखा दै छियौ हे तऽ नहि दे जो गोटी जो बुढ़िया हम देखा दै छियौ गो बाबा गो झाड़ से मरे छु गो देखी अंगना घर दुआरि बथना ओहिना छै सब किछु कनिया हे कनिया देखै छी बजै छै एको तऽ हूँ हूँ करै छै घरमे छै कि नहि छै आन दिन अङ्गना घर बहारि सोहारि लै छलै सब किछु उठा पुठा लै छलै जे चीज जहिना छै से चीज तहिना छै कि तहिना छै गौ घरमे की करै छै नहि करै छै आँय हैया की एलै एक पाँच ओढ़ि कऽ एकरा की भेलै की भेलै तोरा मन खराब भए गेलै गौ बाप गौ मन खराब भए गेलै सौंसे देह हिलै छै गौ देखी एकदम से बाप रे बोखार से तऽ देह फुटल जाइ छै गौ कना कऽ की करबै आब हम कना कऽ छोड़ा कऽ की कहबै गौ बाबू गौ देखी बोखार कते ने कते दुइ भए गेल छै बोखार आ कते मोट कऽ ओढ़ि कऽ एलै बैठो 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 एहिठिना कऽ बैठलो नहि होइ छै गो बाबू सब गो कतऽ लए जेबै गो छोड़ो ने छै अङ्गनामे हम आब ककरा कहबै कोना चलि गेलै राम खेलना केना कऽ कहबै कहलो ने जाइए गो डरो होइए कहैत गो बाबू सब की भेलै गो जार है झगड़ा कते ने कते जर चढ़ि गेलो दुई भए गेल छै बोखार हेगे तोरर के खेलौड़ बनेने छी अंगना के माय हेगे यहाँ चली लागे अंगना के रोन थरथरै छै पहिने एकरा एक दे खोया एक दे एकरा जाड़ै छ हँ रे, कथी लगा कर छी, कथी लगा कर छी? की? चल चल निकल निकल एकरा ले हे अखनी पोखर में बेल बाप से भेंट नहीं तोरा हम करे लिए तो कहना रहिया हाथ कला कते कते जी बाहर क्या का चट मारे चली हैं? जा रही छै जा रही छै। मन खराब छै दवाइ लऽ अगे मर जते त मर जते तोरा कथी ले छाती फटे छै कनिया नहि भेटतौ नहीं भेटै छै कोन कमी छै एहन जीवराय त नहीं ने रहतो चल एकरा ले खाय वखत में खाय वखत में कोई रोके वाला रहै छ कहै छ कोनो बात तोरा कान में ढुकै छ है मन खराब हो जाता है लाइफ के मन खराब होइ छै तोरा मन खराब होइ छै मन खराब होइ छै है मन खराब होइ छै सवा ने तोड़ देलियै तऽ कहना रहियो खाय वखत में एक घंटा चल हे, चल चल ना जा रही तऽ पोखरि में लहा दै छौ तोरा जा ना चल ना पड़ा तऽ ये ये हमरा जा ना मरै छी ना जाड़ से मरै छी ना कूद कै छी ना जाड़ से हाँ बड जाड़ है छौ चल ना दुई तीन डूब के पोखरि में लगा देबो ना अपने सब जाड़ जर बोखार तोरा भागि जेतौ बड नाटक नहि कर नाटक नाटक नहि कर ज्यादा से हम कहि दै छी हट ना अरे राम खेलन हट ना ए एने सुन ने हाँ एना किया करै छी की भेलो तोरा रे हैं कथी भेलै ओकरा रे कथी रे ओना थर थर काँपै छौ जाड़ से एकर लीला तो बुझबी भेलै की रहै छी घर अंगना में तू ए की भेलै सब दिना चटन में अनकर दुआर पर तू चटना फोड़ै छी से बुझै छी हैं भेलै की कहबी तब ने अंगना के तार बिहार तोरा पाबै छी कुछ रे बजबही तब ने हम क्या नहि गेलियै की भेलै तू तऽ सब बात जानैत रहै छी जेना कहबी में छै ने सएह के नाम जानते रहे फलना फलना कहैत रहे छौड़ा तऽ तते रामायण पाठ उखाड़ि दै छै हम कहै छियौ भेलै की की नहि भेलै से कहाँ कहै छी आब रहि गेलै कोन चीज है बुढ़िया या बूढ़ भए गेलौ ओते जी के पातल छौ ए, जाइ से तू। बुढ़िया या ई आराम से रह ने की कहै छै बुझा नहि। बुढ़िया या ई हँ सौंसे हेते टा के टैब लाबलको अच्छा ओहिमे नून बुकनी तेल दए कऽ आ बुढ़िया छोड़ा छोड़ा थारीमे दे आ ई ओहिमे मखेना दए तड़ा तर देने चलि जाए तड़ाते कहियो खा बाप लेलकै जलम खेने नहि छी जे ओ खेलासँ आदमीके बोखार लगै छै जाहि तऽ तऽ ओ नहि कतऽ लए जाइ छली एकरा एकरा लए जाइ छै पोखरिमे हेलेबै मरि जेतै निमोनिया था फेर धए लेतै रे धए लेतै तऽ हम की करबै घर लए चल घर लए चल। घर नहि लए जेबै एकरा बिना ये पोखरि में हेलन से एकरा बोखार ये छै कहै छौ मंगनी में जाहिमे कुरहरि लाठी खूटी लगतै ताहिमे कुरहरि लगबै छै खौ बोखार छै खै बोखार बिसरि गेलै आब नहि लेतै चल ने जा ने दे नमस्कार हम राम खेलन यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ हमर एहि चैनल मैथिली शानके सब्सक्राइब करू ताकि अपने सबके हमरा सबके बनेलहा नीक नीक वीडियो प्रत्येक दिन यहाँ सबके भेटतै आओर लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै नमस्कार अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।